देखियौ देखियौ, हमरा सब बिन पूछने जाइ छी कि नहि? आइ दिन से अहाँके दरवाजा बंद भऽ गेल से हम कहि दै छी। देखियौ, देखियौ केना पहिले। की तऽ पोसि कऽ राखि लेने यऽ हमरा सबटा जान पर भेल यऽ। एकटा तऽ हमर माय बीमार पाइ लऽ लेलक आ दैना मे एकरा माथा दुखा गेल, से पहिले कहू। के पाइ लऽ लेलखिन? कतऽ गेल छलखिन ई? अरे कतऽ जेबै, देखलियै ने ओ जे महिंद्रा छलै दोकान वाला, बुझलियै? पाइ नहि रहै, कते कानल कलपल तऽ तखन ओकरा दऽ देलियै लऽ कऽ पाइ। माय बीमार रहै आ अखन जे हम मांगै छियै, ओ देखै तऽ छियै आइ- बाजल नहि होइया, अपना तबियत खराब अछि। ओ तऽ आइ काल्हि आइ काल्हि करै छनि तऽ हिनको बुझल छनि जे नहि दऽ रहल छै, तकर बाद फेर ओतऽ किया ओकरा लफड़ामे पड़ल छै? छोड़ि देथुन, जहिया देथुन तहिया देथुन। तऽ आब केना छोड़ि देबै से पहिले? घरमे जे नहि किछु छै, दवाइ नहि अछि तऽ नहि लेबै से पहिले कहू। हँ। आँय? कहलियनि कि जे की? से हमरा न मायके तबियत खराब छै, फोन आयल छलै, कहै छलै दुइयो दिनके लेल आबैके लेल। देखियौ केहन बात, तऽ तबियत खराब छनि तऽ हॉस्पिटल जेथिन से पहिले कहू, आ कि अहाँ जेबै तऽ ठीक भऽ जेतै? केहन अरे बात कनि बोलै हम छी? जेबै तऽ कनि चाय आँय? पानी कनि देबै, कखनो कनि दवाइए देबै, 2 दिन 4 दिन देबै टाइम टेबुल तऽ ठीक हेतै। अरे तऽ अहाँके भौजाइ छथिन ने ओतऽ, कहियौ जे अहाँसँ छोट बहिन जे अरे तऽ छथि, भौजाइ हुनका हमर बजा भीम नहि छै लेथिन। भेल, भौजाइ से कोनो छै बातचीत? हिनका बुझल नहि तऽ छै। तखन पिंकी के बजा लेथिन। अहाँके जे जाय देब अभी से केना जाय देब से पहिले कहू। ओकर हमरा अपने सास- तबियत खराब है, देखै छी कि नहि देखै छी से कहू पहिले। बाजल नहि होइया, गल्ला बजल है, से कहू पिंकी के पहिले। सास देखै नहि छथिन कते बदमाश छै, ओ आबऽ दै छै पुतहु के? देखियौ तऽ हम केना के जाय देब से कहू पहिले। आँय? हमरा 2 दिन 4 दिन लेल जाय दौथ, ई तऽ ठीक ठाक छै तखन। तऽ हम ठीक ठाक छी तऽ अहाँके मैया के टेंशन है, हमर टेंशन नहि यऽ अहाँके, बुझलियै ने? ई तऽ एना हिनका आँय? कनियो बात से कहै कहू छै ने पहिले। प्यारो से तऽ पता आँय? नहि तमसाइए लागै प्यार छै। से तमसाइ नहि छी, बुझलियै? नहिरा अभी नहि होत गेनाइ, अहाँ आयले छली हन, एहन तऽ नहि छै जे अहाँ 6 महीना से नहि गेली हन। से पहिले कहू, अहाँके एको महीना नहि अयला भेलै नहिरा से, फेर अहाँ जाय लए तैयार छियै, से केना होतै से पहिले कहू। अंग समांग के बात छियै, कहो तबियत खराब भऽ गेलै तें ने केओ नहि देखनाहार छै, तऽ पुतहु छै हो निराशी, किछु कहै के नहि जे नहि देख नहि, दुनू सास पुतहुके पटै नहि छै। एगो बेटी छै तऽ ओकर सास अलगे छै, अथी भेल नटीन छै जे पुतहुके जाय नहि दै छै। आब एगो हिनका कहै छियनि तऽ आब इहो भाव खाइ देखियौ ने, छथिन। भाव नहि खाइ छी, एहन बात नहि बाजल करू, बुझलियै? ई जे देखै छियै गाय भैंस छै, गाय दू दू टा अछि दरवाजा पर। आँय, हम तकरो करू, हम घरोमे करू आ तहन हमरा मनो खराब यऽ, हम जियब से पहिले कहू। तऽ अहाँ ई जे गाय घरमे भैंस और ई बकरी तकरी आँय? हमरे भरोसे ई छथिन पोसने, हँ? देखियौ तऽ बकरी के अहाँ तऽ नहि करै छी कि ने? बकरी के, गाय भैंस के तऽ हम करै छी से पहिले। अहाँ तऽ घरमे खाना बनबै छी, अंगना घर बाहरै छी, बर्तन बासन धोइ छी, सएह काज ने करै छी, घरे के काम ने करै अकेले छी। पेट रहतन से हिनका पहिले तऽ कहू। अपने से आँय? खाना बना लिअ दू देखियौ दिन, तीन हमर दिन। अकेले पेट रहतै आ ई गाय भैंसी के सबके, बकरी के हम मने मुँह में कथी करबै? नूरी लपेट देबै? एना बजै छियै अहाँ? एगो बात कहब आँय? तऽ हमहूँ जे नहि देखबै तऽ के देखतै? हँ, हमर तऽ माय अहाँ कतऽ नहि देखबै जेतै? कहियो मायके अपन दोसर व्यवस्था करत, बुझल ने? भौजाइ अछि, भौजाइ भी नहि छै, एकर मतलब की आइ जे कोनो चीज हेतै तऽ भाय पर पड़त कि अहाँ पर पड़त? नहि ने अहाँके बुझै लिख कऽ छै दऽ ओ देत। सब नहि बुझै छै। आँय? आ नहि तऽ कहलियनि तऽ एते हम अपना मायके 2-4 दिन के लेल लऽ एतऽ केना अनतियै। अहाँ अनबै? जगह जमीन दुनिया जहान जे अछि से भाय अहाँ नाम पर कऽ देत कि ओ ओकरे नाम पर रहतै? हिस्सा बखरा लेतै ओ सबटा तऽ करतै हमरा ओ। 2-4 दिन लेल हमरा आ जाय दो। निबेरा करै लए जेबै अहाँ से पहिले कहू। हँ तऽ 2-4 आँय? दिन के लेल ने हमरा जाय नहि दो। एको दिन लए नहि। रातिो खिन बौआ के फोन आयल रहै तऽ कहलकै जे अभी नहि जा दिहे नहिरा तहिरा। लोक के बुझलियै? देखै छथिन पुतहु जे आँय? सास के मानता नहि दै छै, आ हम हिनकर जे मानता दै छियै ने तऽ ई हमरा एनाहिते कथी कऽ कऽ के राखै सुनू छै। पहिले, मानता हमर की दै छी? हैया कहि रहल छी तऽ बकतूत कऽ रहल छी दरवाजा पर, ई ने लोक सुनैत हेतै, ई ने लोक कहतै जे एकर पुतहु केहन छै, से से पहिले कहू ने। हम किछु बाजै छी आँय? तेनाही हमरा लोक के अथी करऽ लागै छथिन। अहाँ हँ? की कहबै? अहाँ बाहर हम जाइ छियै, अहाँ घरमे रहै छियै, 10टा लोक हमरा कहै छै, अहाँके नहि ने अबैया कहै लए, से कहू तऽ हमरा पहिले। 2-4 दिन के आँय? लेल जाय दो तऽ अभी जाय दो, नहि हम जाय नहि देब। रहबनि। 6 महीना रहू तहन चारि चक्का बजा कऽ आओत बाप भाय ने ताहि दिन हम दए देब, हम अपन पैसासँ चारि चक्का कऽ देब आ तखन जायब इज्जत व्यवहारसँ। बाप भाय के से बुझलियै? रहिते हमरा तखन तऽ आँय? माय मरै छै, बाप आयल नहि रहिते। दिल्ली मे बाप हमर रहै छै, हिनका बुझल नहि छनि, बाप तऽ बाहर मे दिल्ली मे रहै हँ तऽ छै। बाहर मे रहै हँ। छै कि नहि? तऽ बाहर से आओत ने, घरवाली बीमार छै तऽ नहि औतै लोक? से पहिले हम आब हिनका जकाँ हम बीमार ज्ञानी रहबै रहतै एहन तहन तखन ने। सीरियस तऽ हमर बेटा नहि आओत, से हिनका पहिले जकाँ कहू तऽ। ज्ञानी रहतै तखन। आँय? हिनका पता सबटा काम धाम सबटा कहिए दै छियनि, 2 ज्ञानी दिन 4 दिन रहतै हिनका तऽ। कहै छियनि केना सम्हारि। अच्छा, 2 दिन 4 दिन, हम एहन नहि बात सुनै छियै 2 दिन 4 दिन, बुझलियै? तऽ नहि अहाँ सुनै जे जे छथिन कहब तखन हम जेबे करबनि, हँ तऽ ठीक अहाँ छै ने? कहला से जेबै? अहाँ जे जे कहबै से से होतै से पहिले कहू ने, से से नहि हँ होतै, तऽ तखन हम बुझलियै? बेटा के फोन करै छियै ने, बेटा हँ, के कहै करियौ छियै। बेटा के फोन आ हम अहाँ, की अहाँ बुझलियै जतेक ने? हिनका पर हम रहै छियै ने हँ, ततेक हमरा करियौ अहाँ दबदबा बेटा के के फोन। राखै अहाँके छै। बेटे गार्जियन अछि, हम नहि गार्जियन अछि, बेटो नहि कहत जाइ लए। तऽ हम तऽ नहि कहै बुझलियै छियै ने? जे गार्जियन नहि छै, हँ, तऽ अपने बेटो हिनका किछु कहत पूछै नहि छियनि जाइ तऽ लए दबदबा तऽ दै हम छियै। जे नहि, हमरा जे चीजके व्यवस्था नहि अछि अभी हम कतऽसँ आनब? अभी अहाँके सर मिठाई हैत, दुनिया हैत, जहान हैत, फलाँ हैत, हम अरे कतऽसँ मिठाई आनबै तिठाई हम? लऽ कऽ हम नहि आँय? जेबै, हम किछो नहि अच्छा, लऽ कऽ जेबै, बस हमरा नहि खाली जरूरी देह है। जेबै, कनि 2 दिन 4 दिन सेवा कऽ देबै मायके, बस भऽ गेल। हमरा नहि है जरूरी। होतै तऽ लए लेबै। एना नहि हिनकर होइ छै। नहि देखने रहै छनि कोनो अहाँ जरूरत, कहलासँ, ठीक छै ने? अहाँ जे कहबै से हम कऽ लेब, ए, से कहू भौजी। पहिले। आँय? किया एना बजै छियै पुतोहु पर? किया एना बाजै छी? की सुनियौ कहू ओकरे छी कहानी पहिले, हमर न तहन की हमर कहै छै, सुनब। मायके बहुत तबियत बुझलियै? खराब छै। हँ। वएह फोन केने रहै 2 दिन 4 दिन आ पुतहु छै तऽ बुझिते छियै आइ काल्हिमे पुतहु संग ककरा पटै छै? हँ। ने ककरो नहि पटै छै साउस पुतोहके। से आ तऽ ताहिमे नहि पुतहु केहन नटिन छै किछु कहै के नहि। आ अच्छा। बेटी छै एगो, हमर बहिन छै, ओकर साउस एहन नटिन छै जे पुतोहके आबऽ नहि दै छै। अरे तऽ सएह बाप रे। सुनू ने एगो चीज, तऽ एकर भाय जे छै ने से एकर बाप जमीन हँ। जथा एकरे पर लिख देने छै, एकरे दऽ देने है सब चीज, आ कहै है 2 दिन पर डोली फना कऽ जा, आ डोली फना कऽ जो, बुझलियै, आ माय के सेवा कर। एगो चीज कहू, जकरा भाय छै, भौजाइ छै, हँ। आँय, बाप छै, सब छै, आ माय के तबियत खराब होइ छै तऽ एतऽ से अगिलो बेरी माये के तबियत खराब के बहाना लऽ कऽ गेल छलै। या बुच्ची देखियौ से एगो बात पहिले। कहू, आँय? एते जे गाय भैंस आ एते बकरी छकरी सबटा पोसने छथिन, हँ। सब दिन तऽ हम करिते छियै, जहिया से मिलियै करिते छियै। हँ, हँ, अखन हिनका कहै छियै कि जे हमरे भरोसे छै एतेक पाल पोसल पालल। लेकिन भौजी एहन पुतोहु कतौ नहि मिलत दर दुनिया मे। ये तऽ बकरी भरि छकरी दिन के नहि करैत करऽ दै रहैया। छै। हमर बात सुनू पहिले, घर अंगना के ककर पुतोहु नहि करै छै, अहीं पहिले तऽ कहू। से हम हिनका घर करै अंगना छियै। बर्तन बासन सब कुछ करै छै, ई अंगना के पहिले काम ही इएह करै बाजू। छै, बुझलियै? हँ। आ ई जे बाहर के काम छै ने से माल जाल के सब हम अपने हटा कटा छी, तकरा से किया करेबै से कहू तऽ पहिले। मतलब आँय? कथी के झगड़ा भऽ रहल छै? अरे झगड़ा भऽ रहल छै, नहिरा जेतै ताहि लए नहिरा। झगड़ा भऽ रहल छै, बुझलियै? तऽ जायल दियौ ने केना माय के, जा दियौ? देखत 2 दिन 3 दिन केना जा ककरो दियौ? सुख शांति मिल अरे जेतै। सुख हमरा शांति अपने लेल मन नहि ये खराब बुच्ची, तऽ, बुझलियै? मायके तबियत खराब छै, सुख शांति बुझलहुँ? मिलतै एकरा तऽ तकलीफ ओएह दै छियै, कहलियै हँ। 4 दिन 5 दिन लऽ कऽ जाय दियौ, हँ। आ तऽ हम 4 दिन 5 दिन के बाद चलि आयब। ई तखन केहन हट्ठा कट्ठा छै, केहन नीक सुनियौ, छै। हम भऽ गेलियै हँ। हट्टा कट्ठा। जायल दियौ ने एकरा, देखेतै ने माय के कनि से जे तबियत कहै खराब छियै यऽ। बेटा के कहै छियै, माय के कहै छियै, माय बेटा दुनू मिल कऽ तखन गुल खिलबै छै। बेटा के कहै छियै तऽ बेटा कहै छै हम छी गार्जियन, माय के कहै छियै तऽ माय कहै छै केना चलि जेबही, ठंगरिये तोड़ि देबौ। तऽ कहू एना हम की करब? माय छै छोड़ि ठीक देबै कहै हम? छी कि नहि? देखियौ। 6 महीना के बाद जा देब, ई सब दिन एक डेग एहरी, एक डेग देहरी। आ 6 महीना मे हमर माय मरि जेतै तखन हम की हँ, करबै? मरि जेतै माय तऽ मरि कथी जाइ छै, करै लए डोका मे जेतै? पारा आनै छै माय के, जे मरि जायत तऽ मरि जायत, हमरा नहि काम नहि अहाँके यऽ। डोका मे बुझलियै प्राण ने? यऽ ने। हम कहाँ सुनियौ कहै छी ने, डोका मे भौजी, प्राण आनै छै? हम तऽ कहै छी अखने हमर मौत भगवान दऽ दिया। हँ, भइए जायत, हम चैन भऽ जायब। अहाँ चैन माय भऽ आबि कऽ जायब तऽ हमरा बैठत तऽ गऽ, बुझलियै ने? नहि दै छै। अहाँके माय आबि कऽ तऽ बैठत गऽ। नहि सुनियौ ने, जायल दियौ ने एकरा 2